गोर लगै छी मिथिलावासी। हम मैथिल लोक गायक प्रदीप बिहारी। अश्लील मुक्त मिथिला चलबैवला खुद अश्लील अछि आओर ई अश्लील मुक्त मिथिला जे चलबैत अछि, जे अश्लीलताके खिलाफ कहै छै हम आवाज उठा रहल छी, ओ सब अपने खुद अश्लील अछि। पता अछि अहाँ सबके? गुमराह कऽ रहल छै पूरा मिथिलावासीके। एहिसँ पहिले जे हम वीडियो बनेने रही तऽ एकरा सबके मिर्ची लागि गेलै। ई सब मिथिलाके नाम बदनाम कऽ रहल छी। झूठे कहलक जे दहेज मुक्त मिथिलाके खिलाफ, दहेज मुक्त मिथिलाके बात करै छी, अश्लील मुक्त मिथिलाके बात करै छी, आओर खुद ई सब अश्लीलता फैलाबैत अछि। पहिले अहाँ सब ई आनन्द झा छै आओर अनिल झा छै, ई फोटो देख लियौ, ऊपरमे लागल छै आनन्द झा आओर अनिल झा। ई सब अश्लीलताके खिलाफ कहै छै हम बाजै छी, विरोध करै छी, समाजसेवी छी। आओर हम अहाँ सबके बता दी भाइ, हकीकत ई छै कि ई सब खुद अश्लील शब्दके प्रयोग करै छै आओर एकटा ग्रुप बनेने छै व्हाट्सएप पर मे, जे ग्रुपके नाम छियै M B B S. M B B S पागलखाना ग्रुप छै। एहि पागलखाना ग्रुपमे शरीफ आदमी सबके ऐड कऽ कऽ आ माइए बहिने गरियाबऽ लगै छै। आओर ई आदमी सब कहै छै जे हम अश्लीलताके खिलाफ बाजै छी, हम स्वच्छ मिथिलाके बात करै छी। बताउ मिथिलावासी, ई सब कतेक बड़का हरामी छै। आओर ई दुनूके देख लियौ, ई दुनू एडमिन छियै ओहि ग्रुपके। आओर हम अहाँ सबके बताबी जे पहिले अहाँ सब, हम एविडेंसके साथ बजै छी, एना नहि बजै छी। हमरा एकरा सबके चिन्हतो नहि छलियै हम ई सब के छियै। आओर ई सब की केलक, हमर नंबर फेसबुक पर सँ उठा कऽ आओर हमर नंबर पागलखाना ग्रुपमे M B B M B B S पागलखाना ग्रुपमे हमर नंबर ऐड कए कऽ आ अनेरो हमरा गरियानाइ शुरू कऽ देलक। देखियौ अहाँ सब स्क्रीनशॉट देखियौ, पहिले देख लेलियै मिथिलावासी स्क्रीनशॉट। ई अनिल झाके काज छी आओर ई आनन्द झाके काज छी। आओर न जाने एहि ग्रुपमे कतेक चूतिया आदमी सब अछि, अश्लील मुक्त मिथिला मैथिलीके मेम्बर सब, जे अहाँके झूठे कहत जे हम अश्लीलताके खिलाफ बाजै छी, झूठे कहत हम स्वच्छ मिथिलाके बात कऽ रहल छी, लेकिन सच ई छै कि ई सब बाहर प्रदेशमे कमाइ खटाइवला लोग, ई आनन्द झा ड्राइवरी करैए आओर ई अश्लील मुक्त मिथिलाके बात कऽ रहल अछि, दहेज मुक्त मिथिलाके बात कऽ रहल अछि आ जवानसँ गन्दा गन्दा गारि। आओर अहाँके बता दी जे जतेक शरीफ आदमी छै, जे सब बढ़िआँ क्रिएटर छै, बढ़िआँ न्यूज बनबै छै, न्यूज रिपोर्टर सब, सबके ई सब की करै छै, एम बी बी एस पागलखाना ग्रुपमे ऐड कए कऽ आ ओकरा माइए बहिने गरियाबऽ लगै छै। आब हम अहाँ सबसँ पूछऽ चाहै छी मिथिलावासी, अहाँ सब बताउ जे ई आदमीके विरोध करबाक चाही कि नहि? ई चूतिया यऽ कि नहि आनन्द झा? आओर ई आनन्द झा हमरा कहै छलाह एक बेर मैसेजमे मैसेज करै छलाह जे प्रदीप बिहारी अहाँ पता कऽ लेबै जे मिथिलाके एकलौता बदमाश छियै हम। बताउ ई कतेक बड़का बदमाश, एकर सब बदमाशीगिरी छोड़ा देबै हम। ताहि दुआरे पहिले अहाँ सब ई फेरसँ स्क्रीनशॉट देखियौ। आओर ओतबी नहि मिथिलावासी, एकटा कहावत छै, हमर बाबा कहै छलखिन जे काल भागऽ काल भागत तऽ भागऽ, नहि तऽ अपने भागी। तऽ हमसब अहाँ सबके बता दी जे जखन ई हमरा फेसबुक पर मे गरियेलथि, हम हिनका ब्लॉक कऽ देलियै, ई अनिल झाके आओर ई आनन्द झाके, एकरा दुनूके ब्लॉक कऽ देलियै। ताहिके बाद की केलक, ई हमर व्हाट्सअपसँ जुड़ि गेल। व्हाट्सअप पर मे कॉल आयल हमरा, तऽ हम कहलियै चलू कोन नंबर छियै, अनठिया नंबर छै तऽ हम कने बात कऽ लै छियै। जहाँ कॉल उठेलियै कि अनेरे माइए बहिने गरियेनाइ शुरू कऽ देलक। फेर ओहो नंबरके हम ब्लॉक कऽ देलियै। फेर तेसर नंबरसँ, चौथा नंबरसँ हमरा फोन करैए। आब कहू ए ए हरामी सबके की कयल जाय? ई हरामी सब जे यऽ, ए हरामी सबके डोज देल जाय कि नहि देल जाय से कहू। और जे पी भाई, जानकी न्यूज के निर्माता जे पी भाई, चीफ एडिटर जे पी भाई से हम आग्रह करब जे एहि संडे के, एहि रवि के जे गाली गलौज शो यऽ, एहिमे एकर सबके माय बहिन के इज्जत उतारि दियौ। एना उतारि दियौ इज्जत जे ई सब दोसर के माय बहिन के इज्जत करनाइ सीख जाय। ई हम अहाँसँ आग्रह कऽ रहल छी। एहि एपिसोडमे, ई संडे वाला एपिसोड जे यऽ गाली गलौज, एहिमे ई आनन्द झा आओर ई अनिल झा एकर सबके आओर अश्लील मुक्त मिथिलाके मेम्बर जतेक मेम्बर अछि, ई सबके सब गाली गलौज करैत अछि आओर झूठेसँ नाम बदनाम करै छै पूरा मिथिलाके आ कहत जे हम अश्लीलताके खिलाफ बजै छी। एकर सबके माय बहिनके इज्जत उतारू जयप्रकाश भाई, ताकि ई सब दोसरके माय बहिनके इज्जत केनाइ सीख जाय। आओर ई आनन्द झा कहि रहल छै हम मिथिलाके डॉन छी। आओर ई हमरा कहै छलै, हमरा तऽ बहुत बात कहै छलै, जाहि दिना ई आनन्द झा भेटा जायत ने हमरा, ओहि दिना एकरा हम बता देबै कि असलीमे डॉन के छै आओर डॉन की होइ छै। डॉन बननाइ की होइ छै मिथिला मैथिलीमे एकरा पता चलि जेतै। अहाँ सब फेरसँ ई स्क्रीन शॉट देखियौ, देखियौ, देखलियै स्क्रीन शॉट। आब अहाँ सबसँ पूछऽ चाहै छी, ई एकरा सबके मुँहसँ हमरा गारि निकलि रहल, एकरा सबके हम की कहियै जे ई सब अहाँके झूठे कहलक जे अश्लील मुक्त मिथिला आओर अश्लीलताके खिलाफ बाजै छी। ई सब खुद अश्लील, एकरा सबके अपन माय बहिनके ख्याल नहि छै। ई सब खुद एक चोर छिनार गुंडा लुच्चा अफंग लफंगा जे कहल जाय सबटा ई सब अछि। आओर सबटा अश्लील मुक्त मिथिलामे एहने प्रवृत्तिके लोग सब अछि, मेम्बर अछि। सबटा चोर उचक्का छिनार लफुआ लुच्चा गुंडा डकैत सब ई सब अछि। आओर शरीफ आदमीके ई सब बदनाम करै छै। शरीफ आदमीके ई सब MBBS group पागलखानामे जोड़ि कऽ पागल करैके कोशिश करै छै। जयप्रकाश भाइके नंबर बार बार ऐड कऽ दै छै, हमर नंबर बार बार ऐड कए देलक। अरे एक बेर ओकरा ब्लॉक केलियै, दोसर बेर रिपोर्ट मारलियै, तेसर बेर दोसर दोसर नंबरसँ ऐड कऽ देल जाइए। आब अहाँ सबसँ पूछै छी मिथिलावासी, ई हमर वीडियो अछि, एहि वीडियोके अहाँ सब दबा कऽ शेयर करू आओर अगला वीडियो बनायब। अगर ई सब नहि सुधरत तऽ एकरा माइए बहिनके उधार नहि कऽ देलहुँ हमहूँ बना कऽ वीडियो बना कऽ एकरा सबके फोटो लगा कऽ, तऽ फेर हमरो नाम नहि प्रदीप बिहारी। चूँकि हम कलाकार छियै के मतलब ई नहि भेलै जे हम एकर माय बहिनके गारि सुनि लेबै, ई हमरा गरिया देत। एकर औकात की छै जे हमरा गरिया देत? एकरा हम चीर कऽ राखि देबै जाहि दिन सामने सामने भेटत हमरा। चलू, जय मिथिला, जय मैथिली।